दुर्गा पूजा के आए प्रथम दिन कलश स्थापना के दिन हम अखन उपस्थित छी दुल्लीपट्टी के मंदिर प्रांगण में। तो आओ अगाड़ी की केना तैयारी भ रहल है सब देखाबऽ जा रहल छी और जानकारी विशेष देब। एहिठाम डेकोरेशन के कार्यक्रम भ रहल है से अहाँ के सामने में देख सकै छियै। आ आगा कोन दिन बलनती हेतै? एहि बेर जेनाकि सुनि रहल छियै तृतीया 2 दिन पड़ि रहल है, कोई कहि रहल है चौठ 2 दिन पड़ि रहल है, तऽ बेलनती कहिया हैत? बेलनती के कार्यक्रम जे छै से अहाँके अपना एहिठाम जे छै से अहाँके 21 तारीख 21/9/2025 दिन रविवार नवरात्रि के नहाय खाय के काल्हि खना जेना भेलै अहाँके नहाय खाय के 22 तारीख के दिन के सोमवार कलश स्थापना नवरात्रि आरम्भ छै अहाँके। 23 तारीख दिन मंगलवार रेमंत पूजा एवं द्वितीय पूजा भेलै अहाँके। 24 तारीख 24/9/2025 दिन बुधवार तृतीय पूजा भेलै अहाँके। 25/9/2025 दिन गुरुवार चतुर्थ पूजा भेलै। 26/9/2025 दिन शुक्रवार चतुर्थ पूजा भेलै अहाँके। ताहिके बाद जे छै से ओहि दिन मतलब 25 और 26 तारीखके जे छै से 2 दिन अहाँके चतुर्थी पूजा पड़ि जाइ छै। और ताहिके बाद जे छै से अहाँके 27/9/2025 दिन शनिवार पंचमी पूजा एवं अष्टमी उपासक मद मरुआ जे अथी जे बारी छै से अहाँके भेलै अहाँके मतलब नहाय। 28/9/2025 दिन रविवार षष्ठी तिथि जे पूजा बेलनौती जगह जे अहाँके जे होइ छै अपना सबके बेलनौती बेल जे नोतऽके लेल जे जाइ छियै ओ अहाँके 28 तारीखके हेतै। 29/9/2025 दिन सोमवार पत्रिका प्रवेश जे छै से अहाँके भगवतीके ओहिठाम जे होइ छै अहाँके बेल टूटिके जे अबै छै से अहाँके हेतै। ताहिके बाद पट खुलत अहाँके 12 बजे दिनके बाद। ताहिके बाद जे छै ताहिके बाद चढ़ौना चढ़त, डिम्हा पड़ै छनि भगवतीके, गमैया छागर चढ़त ओहि दिन अहाँके। आ ताहिके बाद जे छै खोइछ भरेनाइ प्रारम्भ हैत। ताहिके बाद जे छै अष्टमी उपासक लेल खरना रात्रि 10 बजेके शनि अष्टमी ओहि दिन जे छै से अहाँके अष्टमी उपासक लेल खरना सेहो ओहि दिन जे छै से करतै अहाँके। आ रात्रि 10 बजेके बाद जे छै से निशा पूजा होइ छै अहाँके, जे निशा पूजा हैत। 30/9/2025 दिन मंगलवार ध्वजदान अष्टमी उपासक और बलि प्रदान हैत अहाँके। 30 तारीख अपना एहिठाम जे छै से अहाँके सुबहमे लगभग 5 बजेके करीबमे जे छै से ध्वज जे छै से अहाँके बदलल जाइ छै सब साल जे छै से अहाँके। और ओहि दिन जे छै से अहाँके बलि प्रदान जे छै से अहाँके 7 बजे सुबहसँ होइ छै। ताहिके बाद जे छै से 1/10/2025 दिन बुधवार नवमी उपास एवं बलि प्रदान फेर ओहो दिन अहाँके हैत नवमी तिथिमे 1 तारीख। 2 तारीखके दिनके जे छै से अहाँके गुरुवार विजयादशमी कुमारी बटुक जे एहिठाम होइ छै बाल भण्डारा साधु भण्डारा जे छै से हेतै अहाँके। और पूजाके जे छै से विसर्जन हेतै। 6 तारीखके जे छै से दिन सोमवारके कोजगरा हेतै। 7 तारीखके मूर्ति विसर्जन हेतै। सांस्कृतिक कार्यक्रम एहिबेर जे छै एहिबेर सांस्कृतिक कार्यक्रम नहि राखऽके पिछाड़ी कारण नहि राखऽके पिछाड़ी कारण इएह छै एहिबेर जे अहाँके किछु जगहके सेहो जे छै से दिक्कत भऽ गेल छै। और मन्दिर निर्माणमे जे छै हमसब चाहि रहल छी जे भी किछु कलेक्शन होइ ओ मन्दिर निर्माणमे जे छै से लगायल जाय। कतेक खर्च मंदिर निर्माण भऽ रहल है? ई लगभग एकर 5 करोड़ के टारगेट छै। 5 करोड़ मंदिर निर्माण कहिया तक जे से भऽ जायत? आब अहाँके एकर हमर सबके टारगेट 2000 एखन अहाँके भऽ गेल अहाँके 25 के ना 27 तक के हमर सबके टारगेट छै ये मंदिर निर्माण पूरा भऽ जायत। निर्माण पूरा भऽ जायत। अच्छा, तऽ एहिमे जे कते मंजिल तक मंदिर केना के? दू मंजिल बनतै, ताहिके बाद गुम्बद बनतै अहाँके। अच्छा, ई दुर्गा स्थान कतेक पुरानी जे मालूम है? एहिठाम जे छै हमरा सबके जतऽ तक मालूम ये एकर एहिठुनका पूजा जे छै से कमिश्नरी में मूर्ति पूजा जे छै से हमरा लगे दोसर मूर्ति पूजा इएह छै राज दरभंगा के। ओ तैयो ईस्वी कोनो ईस्वी अहाँके लगभग हमर हमरा सबके जनैत जे छै से अहाँके बुझियौ जे 500 वर्ष पूर्वे से जे छै से अहाँके दुर्गा पूजा होइ छै। 200 वर्ष हमरा सबके मतलब जे रिकॉर्ड छै 200-250 वर्ष के हमरा सबके पास 200 वर्ष के रिकॉर्ड छै। बाद बाकी हमरा सबके अनुमान लगबै छै जे 500 वर्ष के जे छै। जेना हमहूँ तहकीकात केलियै तऽ पता लागल कि पहिले दुल्लीपट्टी एहिठाम दुर्गा पूजा होइत रहै, ओहिके बाद एहिसँ जे विवाद भेलै तऽ जयनगर में स्थापित भेल, ओहिके बाद आन आन जगह कतहु जतऽ भी भऽ रहल छै से एहिठाम के बाद। चलू, अपने की भेलै कमिटी के कोन सदस्य? हम एहिठाम जे छै से अहाँके सदस्य छी और व्यवस्थापक छी दुर्गा पूजा समिति के जे छै अहाँके। हमर अपन नाम बता दियौ। विकास झा हमर नाम। चलू, बहुत बहुत धन्यवाद जी। हाँ, तऽ सुनौली कि एहिबेर दुर्गा पूजामे कोन तिथि कहिया पड़ि रहल है आ कहिया की हैत, तऽ जे सब व्रत केनिहार छी या जकरा जे चढ़ौना छै जेना चढ़बैके ओकरो सबके जानकारी मिल गेल। आ अगाड़ियो वीडियोके शेयर कऽ दियौ जे दोसरो आदमीके ई जानकारी पहुँचे। आ देखियौ सजावटके कार्यक्रम चलि रहल है, सजावट किछु अलग प्रकारके देखऽके लेल मिल रहल है, टोकरीमे फूल लगा लगा कऽ। ओना अखन पूरा सजावट नहि भेल है जे कुछ कहबै, कहि रहल है ई सब कि रातिमे आउ लाइट उट लगतै तब। ओना 1-2 दिन और लागत पूरा फिनिशिंग होइमे, जेनाकि काम चलि रहल है ओहि हिसाब से हमरा लागि रहल है। एन्हर देखियौ पर्दा लागल है, पर्दाके अंदर माँ दुर्गा के प्रतिमा बनि रहल है आ बाहरी दृश्य एहि प्रकार से। हाँ, एहि बेर कहलक जेना कमिटी सुनबे के लिए कि सांस्कृतिक कार्यक्रम नहीं है, पर्दा उर्दा चलत, यह बात कहलनि। आ इहो बात कहलनि कि भऽ सकैए कि साँझ के लेल मनोरंजन के लेल कोनो व्यवस्था भऽ जाए, लेकिन अखन इहो फिक्स नहि भेल। तऽ केहन लागल ई सब जानकारी अपने सब कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।